सब गोटे के राधे राधे। ई देख सकै छी हमरा पास शुद्ध सूती कपड़ा छै, चुनरी छाप 3.5 मीटर कपड़ा छै। ऐसे आइ हम नाइटी बनेबै और ई लैस भी एहिमे गला में डिजाइन करे के छै, तऽ अहाँ सब लास्ट तक बनल रहबै। आब हम कपड़ा के फैला लै छी। कपड़ा के हम फैला लेलियै हन और 10 इंच पर हम ओकरा मोड़ि देने छियै। 10 इंची देख सकै छियै, उल्टा तरफसँ नापि रहलियै हन। ई लम्बाई भऽ गेल 10 इंची और चौड़ाई हम 16 इंच लेलियै हन। ऊपरका पार्ट हम ऐसे निकालबै। निशान हम लगा देलियै हन। ऊपर के निशान लागि गेल छै। अब नीचा के हमरा एक्स्ट्रा कपड़ा निकालक छै, ओकरो हम निशान लगा लै छियै। अब 10 इंची पर हमरा फेर से निशान लगा लेबाक छै। जे एक्स्ट्रा कपड़ा छै तिरछा वाला, ओकरा हम काटि के निकालि लेबै। बराबर के निशान हम लगा लै छी। तऽ देख सकै छियै निशान हमर लागि गेलै हन। आब हम कटिंग कऽ लेबै। तऽ देख सकै छियै ऊपरका पार्ट हम निकालि लेलियै हन। आब हम 4 तह के मोड़ि लेबै कपड़ा के। 4 तह मोड़ि के बढ़िया से बैसा लेबाक छै। हमरा कटिंग करक छै उल्टा तरफ से, सीधा तरफ अंदर छै। ई आगे के गला हमर कटिंग हेतै। डबल कपड़ा हम आगे भी और पीछे भी दऽ रहलियै हन। तऽ 2.5 इंच पर हम निशान लगा लै छियै गला के। ई कंधा के निशान हम लगा लै छियै 4.5 इंच पर, जकरा अपना सब पोठ कहै छियै। आब हम काँखी नापि लेबै। 6 इंच पर हम काँखी के निशान लगा देलियै हन। आब हम एगो लम्बा लकीर खींच लै छियै और 6 इंच वाला पर मिला दै छियै। हल्का काँखी के शेप हम दऽ देबै एतऽ। काँखी के शेप हम दऽ देलियै हन। आब हम गला के निशान लगा लै छी। गला भी हम 6 इंच ही रखबै, ई आगे के गला छै। ऊपर से आब हमरा लम्बा लकीर खींच कऽ मिला लेबाक छै। जे हम 2.5 इंच के निशान पहिले लगेने रहियै ओ हम 6 इंच में मिला देलियै। आब हम गोल शेप देबै। हमरा गला गोल ही अच्छा लगै छै, तऽ हम गोल गला ही अपना लेल दऽ रहलियै हन। अहाँ सबके इच्छा हैत तऽ चौकोर भी बनै छै, भी भी बनै छै, अनेक ढंग के गला छै। देख सकै छियै हम बढ़िया से गोल शेप दऽ देलियै हन। आब हमरा कटिंग करऽ के छै। तऽ आब हम सबसे पहिले काँखी के कटिंग करबै। काँखी के कटिंग हमर भऽ गेल। आब गला कटिंग कऽ लै छी। गला कटिंग हमर भऽ गेल हन। आब हम एकरा 2 भाग कऽ दै छियै, पुट कटिंग कऽ कऽ। ई हमरा फ्रंट पार्ट में ई आगे के गोल निशान लगा लेबाक छै, अंदाजे से काँखी से नीचा तक के गोल शेप में। आब जे हम निशान लगेलियै हन वहाँ से कटिंग कऽ लै छी। कटिंग हम कऽ लेलहुँ हन, देख सकै छियै। ई कनि 19-20 रहै तऽ ओकरा हम बराबर कऽ लै छी। आब हम एकरा सीधा कऽ कऽ देखा रहलहुँ हन। ई आगेके साइडके कटिंग भऽ गेलै हन। आब पीछे साइड वाला हम कटिंग करबै। कपड़ा हमरा डबल कऽ कऽ बैसा कऽ ओनाही कऽ कऽ राखिके काटि लेबाक छै। ई ध्यानमे राखऽके छै जे आगे भी डबल रहतै आओर पीछे भी डबल रहतै। आ निशान लगा देलियै हन। आब हम कटिंग करबै। काँखीके कटिंग हमरा साथमे कऽ लेबाक छै, बाँकी गलाके कटिंग हम बादमे करबै। 4 तहमे एकरा हम बैसा लेलहुँ हन। आब हम गला नापि लै छी। गला हम 2.5 इंच पर निशान लगेलियै हन आओर लम्बाई जे छै 3.5 इंच पर हम निशान लगा देलियै हन। नीचाँसँ हम लाइन खींचके मिला लेबै आओर ऊपरोसँ हम लाइन खींचके नीचाँ तक मिला लेलियै हन। आब हम एहिमे गोल शेप देबै। गोल शेप हम दऽ देलियै हन। आब हमरा कटिंग कऽ लेबाक छै। गलाके कटिंग हम कऽ लेलियै हन। आब पुठके हम अलग अलग कऽ दै छियै। तऽ देख सकै छियै आगे भागके आओर पीछे भागके दुनू कटिंग भऽ गेलै हन डबल डबल कपड़ामे। पीछे साइडके गला हम 2.5 लेने रहियै तऽ हमरा 3 कऽ लेबाक छै, कियाकि गला छोट छै तऽ खिचाव नहि हेबाक चाही। तऽ आब हम एकरा काटिके मिला लै छी। आब एकरा दुनूके हम मोड़िके साइड कऽ लेबै। नीचाँके लम्बाई हम 47 इंचके लेलियै हन घेरके आओर चौड़ाई जे छै से ओ हमर 41 इंच छै। अहाँ सब देख सकै छियै। कम्प्लीट लम्बाई हमर 51 इंचके रहतै। आगे पीछे दुनू कपड़ा हम एक साथ निशान लगा देलियै हन 47 इंच पर, डबलमे छै 47। ओकरा हम निशान लगा कऽ आब कटिंग कऽ लै छी। देख सकै छियै घेरके लम्बाई हम कटिंग कऽ लेलहुँ हन। आब नापिके हम देखा रहलहुँ हन। देख सकै छियै 47 इंचके हमर लम्बाई छै। आब एकरा हम 4 तहमे मोड़िके बढ़िआँसँ बैसा लेबै। कपड़ा हम बढ़िआँसँ 4 तहमे बैसा देलियै हन। काँखीके लम्बाई चौड़ाई 4 इंच ही हमरा राखऽके छै। तऽ आब हम निशान लगा लै छियै 4 इंच पर। चौड़ाईके निशान भऽ गेलै। आब लम्बाईके निशान हम लऽ लै छियै। आब हम लम्बाईके लकीर खींच लै छी आओर चौड़ाईके लकीर भी खींच कऽ हम मिला लै छी। तऽ आब काँखीके भी हम सेफ दऽ दै छियै। तऽ देख सकै छियै एहि प्रकारसँ ही जोड़ल जेतै। काँखीके बाद आब हम बीचमे निशान लगेबै। ई ऊपरवला कपड़ा हम लऽ लेलियै हन। आब एकरा हम बैसा लेलियै हन बढ़िआँसँ। आब हम इंची टेपसँ नापि लै छियै। तऽ 4 इंचके लम्बाई छै जहाँसँ हम कटिंग केने रहियै। आब हम एतऽ 4 इंच पर लम्बाईके निशान लगा लेबै। तऽ देख सकै छियै काँखीके निशान हम जहाँ लगेने रहियै वहाँसँ हल्का हल्का हमरा निशान लगबैत ओहि 4 इंचीवलामे हमरा बढ़िआँसँ मिला लेबाक छै। तऽ देख सकै छियै ई काँखीके निशान भऽ गेल आ आगेवला बीचके निशान भऽ गेलै। निशान हम बढ़िआँसँ लगा लेलहुँ हन। आब हम निशानवला जगह पर कटिंग कऽ लै छी। तऽ देख सकै छियै कटिंग भऽ गेल छै। एहिपर राखिके हम देखा रहल छी। एनाही हमरा सियऽके छै आओर एकर एक्स्ट्रा कपड़ा जे छै एना कऽ कऽ हमरा प्लेट लगा कऽ एनाही सियेतै। आब हम एकरा मोड़िके साइड कऽ लै छी। आब हम बचल कपड़ासँ बाँहि निकालबै नाइटीके। बाजूके लम्बाइ हम 7 इंच लऽ लै छियै, चौलाई रहतै 10 इंच। काँखी साइडसँ 4 इंची पर हम निशान लगा लेबै। ओकर बाद हम नीचाँसँ 1 इंचीके दूरी पर नीचाँसँ निशान लगबैत ऊपरमे कोना मिला लैके छै हमरा काँखीमे। आब बाँहिमे हम गोलाइके निशान लगा लै छी। तऽ देख सकै छियै गोलाइके निशान लागि गेलै। आब हम एकर कटिंग करब। तऽ देख सकै छियै बाँहिके कटिंग हम कऽ लेलहुँ हन, दुनू बाँहि एक साथ छै। बिना बुकरमके हम कपड़ा पर राखि कऽ एहि गोल सन कपड़ा हम कटिंग कऽ लेलहुँ हन। ई बैसा कऽ हम सी लेबै। एकरा हाथ से भी अहाँ कच्चा सिलाइ कऽ सकै छी। ओकर बाद एहिपर मशीन चला लेबै। तऽ हम पीछे साइड भी एनाही कपड़ा बैसा कऽ काटि लेने छियै, देख सकै छियै। आब एनाही कऽ कऽ हमरा मशीन चला लेबाक छै। तऽ हम गलाके मशीन पर सी लेलहुँ हन। सी के प्रेस चला देलियै दुनू गलामे, आगे भी पीछे भी। आब हमरा दुनूके बैसा कऽ बराबरसँ दुनू साइड सी लेबाक छै। तऽ देख सकै छियै पुट हम सी लेलियै हन। पूरा गलामे हमरा हेम कऽ लेबाक छै। तऽ देख सकै छियै हेम भऽ गेलै हन। एकरा हम खोलिके फैला लै छी। पुटमे जे आधा इंच एक्स्ट्रा कपड़ा छै ओकरा हम बराबरसँ काटि लै छी। दुनू साइडसँ हम कटिंग कऽ के बराबर कऽ लेलहुँ हन। एतऽ हम इंची टेप बैसा लेलहुँ हन। 5 इंची पर निशान लगा दै छियै। एतऽ तक हमरा ओनाही सीबऽके छै। एक्स्ट्रा कपड़ा जे देखा रहल हन इंची टेपके आगेवला, वहाँ पर हम प्लेट डालबै। दुनू साइड हमरा अहिना जोड़ैके छै, आगे भी और पीछे भी। नीचाँवला घेरके हमरा एनाही कऽ कऽ बैसा लेबाक छै। एतऽ तक प्लेन सीबऽके छै, जहाँ हम निशान लगेने छियै 5 इंचीके, तऽ एतऽ तक प्लेन हम ओनाही सीबै। तकर बाद हम प्लेट डालबै। एतौ प्लेन निशान लागल छै, ओतऽ तक हम ओनाही सीबै प्लेन आओर पूरामे प्लेट डलेतै। तऽ देख सकै छियै कते दूरमे प्लेट डलेतै। तऽ ई 10 इंचीमे प्लेट डलेतै। आब हम एकरा एतऽसँ एतऽ तक सी के देखाबै छी। तऽ हम सी लेलहुँ हन एतऽसँ एतऽ तक, देख सकै छियै पीछे भी आओर आगे भी। आब हम काँखीमे चौकसँ निशान लगा दै छी। आगेसँ कनि हमरा छाँटि लेबाक छै बराबरसँ मिला कऽ, आओर ई कोना भी ज्वाइंटवला हटि जेतै ओहिसँ। दुनू साइडसँ आब हम कटिंग कऽ लै छी। कटिंग हम कऽ लेलहुँ हन। आगे दिससँ आधा इंच हम दुनू साइड अन्दर कटिंग केने छियै, गहराइ देने छियै, आओर पीछे साइड जे छै से कनि बढ़ल छै। लेस हमरा किछु एहि प्रकारसँ लगाबऽके छै। एना नीचाँमे हम गोलसँ बैसा कऽ मशीन चला देबै आओर ऊपरसँ हम ई लेसवला 3टा फूल बैसा देबै, जे कि सुन्दरताके बढ़ा रहलै हन। आब हम सीना नापि लै छियै। सीना हमर 23 इंचके भेल। आधा आधा इंच हम दुनू साइडके कपड़ा छोड़बै, सिलाइमे जेतै। हम निशान लगा लै छियै दुनू साइडसँ। ओकर बाद भी हमरा सिलाके बाद 22 इंच सीना बचतै। दुनू बाजूके हम एक साथ सेट कऽ नेने छी बढ़िआँसँ। आब हम निशान लगा कऽ आधा इंच पर कटिंग कऽ लै छी। देख सकै छियै, दुनू बाजूके कटिंग भऽ गेल हन। आब हम बाजूके भी दुनू साइड जोड़ि लेब साथमे। आओर गलामे भी पतला लेस हमरा लगाबऽके छै। तऽ देख सकै छी, लेस लागि गेलै हन आओर बाजू भी हम लगा देलियै हन दुनू साइड। आब हमरा दुनू साइडसँ काँखीसँ लऽ कऽ नीचा तक सी लेबाक छै, साथे साथ कोरो मोड़ि लेबाक छै। नाइटीके हम दुनू साइडमे सिलाइ लगा लेलहुँ हन। तऽ देख सकै छियै, नीचोमे हम कोर मोड़ि देलियै हन। नाइटी हमर पूरा कम्प्लीट भऽ गेल। हमर नाइटी अहाँ सबके केहन लागल से हमरा जरूर बतायब, समझमे आयल कि नहि।